की सोशल मीडिया पर किछु लाइक्स, किछु कमेंट्स आ किछु हजार व्यूज केर मोल ककरो जिनगीसँ बेसी भऽ सकैए? जँ ई सवाल हम अहाँसँ पूछी तऽ निसन्देह अहाँक जवाब हैत नहि। आ से ई प्रश्न पुछबाक कारण ई जे मिथिला प्रक्षेत्रसँ एकटा एहन घटना सोझाँ आयल अछि जे एक दिस रोइयाँ भुलकाबयवला अछि तऽ दोसर दिस चिचिया चिचिया कऽ कहि रहल अछि जे आजुक युवा पर रील बनेबाक भूत तेहन ने सवार छै जे ओ अपन जिनगी जान धरि दाँव पर लगा बैसैत अछि। मने सस्ता जिनगी, महग रील। मामला सहरसा जिलासँ सोझाँ आयल अछि, जतऽ रील बनेबाक चक्करमे एकटा 20 वर्षक युवतीक जान चलि गेल। बताओल जा रहलैए जे युवती रेलवे ट्रैक पर डांस कऽ रहल छल आ ओकर दूटा सहयोगी मोबाइलमे वीडियो शूट कऽ रहल छलै कि तखने पाछूसँ एकटा एक्सप्रेस ट्रेन आबि गेल आ ट्रेन युवतीके अपना चपेटमे लऽ लेलक। मुदा एहि घटनाक सबसँ भयाउन आ लज्जाजनक दृश्य ई छल जे ट्रेनके नजदीक अबिते देख युवतीक दुनू सहयोगी ओकरा बचेबाक पहल करबाक बदला ओकरा ट्रैक पर असगर छोड़ि भागि गेल। मृतकाक पहचान खगड़िया जिलाक मानसी थाना क्षेत्रक धनचर निवासी कमल चौधरीक पुत्री अंजलिक रूपमे भेल अछि। से घटनाक सूचना भेटते सहरसा थाना पुलिस मौका पर पहुंचल आ सबके अपना कब्जामे लऽ कऽ जांच पड़ताल शुरू कऽ देलक अछि। एहि घटनाक संबंधमे सब इंस्पेक्टर रोशन कुमार जनौलनि जे युवती लग बरामद मोबाइलसँ ओकर परिजनके संपर्क कयल गेल आ ताहिसँ लड़कीक पहिचान सोझा आयल अछि। बच्ची का नाम अंजलि कुमारी है, पिता का नाम कमल चौधरी है। ये फोनगा धनचर गांव की निवासी हैं, जो मानसी थाना अंतर्गत खगड़िया जिला की रहने वाली है। ये रेलवे ट्रैक के किनारे यहाँ पर वीडियोग्राफी कर रहे थे, रील बना रहे थे। उसी क्रम में एक एक्सप्रेस रेलगाड़ी क्रॉस कर रही थी, जिसके चपेट में आने से इनकी चोट लगी, उसके क्रम में इसकी मृत्यु हो गई। फिर ग्रामीणों के द्वारा जब यहाँ पर हम लोग आए तो सारी बातें बताई गई। तथा प्रथम जिस टाइम हम लोग भी देखे तो पाया गया कि इनका सर में चोट है, सर फटा हुआ है और तथा पैर में भी चोट पाई गई है। इनके परिजन को सूचना दे दी गई है, परिजन आ रहे हैं, आगे की हम लोग कार्रवाई विधिवत कार्रवाई कर रहे हैं। एम्हर स्थानीय लोग वा ई कही जे प्रत्यक्षदर्शी लोकनि जनौलनि जे बेरू पहर दूटा युवक के संग मृतका रेलवे ट्रैक पर आयल छल आ फिल्मी गीत पर डांस कऽ रहल छल। लड़कीक डांस के दुनू युवक मोबाइल में वीडियो बना रहल छल। एहि क्रम में सुपौल दिस से एकटा एक्सप्रेस ट्रेन आबि गेल। स्थानीय लोक सब हल्ला कऽ कऽ लड़की के ट्रैक से हटि जेबाक लेल सेहो कहलनि, मुदा ओ रील बनाबऽ में ततेक रमल छल जे लोकक शोर पर ध्यान बात नहि देलक। से लोक आगू जाधरि किछु करैत ताधरि ट्रेन अपना चपेट में युवती के लऽ चुकल छल। मने लड़की के ट्रेन से जोरदार ठोकर लगलै आ जाहि कारणे ओकर माथ पर चोट लागल आ ओ ओतहि दम तोड़ि देलक। घटनाक आहट पाबिते वीडियो बना रहल दुनू युवक फरार भऽ गेल। कारण जे हो, मुदा ई तऽ सत्य छैहे जे सोशल मीडियाक एल्गोरिज्म संभव छै जे अहाँके किछु क्षणक लेल लोकप्रियता दऽ सकैए, मुदा जिनगी नहि घुरा सकैए। तैँ आजुक युवाके ई बुझबाक चाही जे रील्स मात्र मनोरंजन लेल छै, नहि कि जिनगीके दाँव पर लगेबाक लेल। एहि घटनाके अहाँ लोकनि कोना देखै छी से अपन स्वतंत्र विचार कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।